हे भगवान, आ नया साल है, आ नया साल के दिन में सबके घर में रंग बिरंग के चीज बनल हेतै, आ हमरा घर में की बनते नहीं बनते कोनो पता नहीं चलैया। मैं गई छुनालाल। हाँ आबि गेली बेटा? एलियो तऽ, लेकिन झोला खाली हो। खाली छौ? हाँ। तो राशन के सामान सब नहीं लौलिए? लाछन दुकान वाला की कहलकै, चाहे उधारी तुधारी नहीं देबो, जो भागले कि नहीं भागले। एक तो पहले से तोहर माय एते ने उधारी लाछन लऽ लेने हो कि आइ के दिन में हम तोरा उधारी लाछन देबो, आइ के दिन में और नहीं देबो, आइ नया चाले नहीं देलक, घुमा देलक। हे भगवान, अब हम की करबै? कहलकै कि पाइ लऽ के आ तब देबो तोरा। पाइ लऽ कऽ? अरे हमरा पास तो पैसा छैहे नहीं, तो कहाँ से दियो पैसा, कहाँ से राशन लेबी? और अगर राशन नहीं लेबी तो नया साल के दिन में भूखले रहबी। आगे मैं आगे आइ नया चाले लोग सबके घर में देखे छियै रंग बिरंग के चीज सब बनै छै, आ अपना सब केना भूखले रहबै गे? किछु ने किछु तऽ करऽ पड़तै जरूर। नहीं खाना पीना बनेबी तऽ केना हम भूखले रहियै भरि दिन? अरे बाबू, हमरा तऽ खुद नहीं समझ में हम की करू नहीं करू। हाय केकरा घर में नीक निकुत नहीं होते बनल, के नहीं आए सब नीक निकुत बना कऽ खैते, लेकिन हमरा घर में दालो भात पे आफते। कहाँ से की करू, हमरा अपने कुछ नहीं पुराया, कहाँ से तोरा की बना कऽ हम खियाबियो? हाँ की करू नहीं करू कुछ नहीं समझ में आवे हमरा। माय गे एगो काज कर बे। कथी? अपना सब नानी गाँव चल बे, ओतऽ मामी छै नाना छै सब गोटा छै, ओते एहि बेलका नया साल मना लेब नानिये गाँवमे। आ मामी तऽ रंग बिरंग के चीज सब बनेनिये हेतै, ओते खायब पियब दुनू मायधिन, आ तकर बाद साँझ तक चलि आयब नानी गाँव। हाँ ठीक छै बेटा, तू अगर कहै छी तऽ चल तोरे नानी गाँव चल। मम्मा और मामी सब सब गोटे मदद करतो, सब गोटे मदद करतो। और वहीना भी बेटी के अगर सासुर में दुख होइ छै ना तो ओकरा हर हमेशा नैहरे याद अबै छै, कियाकि ओकर सहारा नैहरे रहै छै और कतहु नहि। ताहि दुआरे हम नहीं चाहै छी कि नया साल के दिन में तू भूखले रह। चल तोहर नानिया गाँव चलै छी, ओते हमर बेटा नीक निकुत खेती मामी बना कऽ रखने होते और ओते नया साल मनेते। के हाँ चल चल ओते मामी के कहबै एगो मुर्गा निने आब खरीद के अब ले काटि के खायब नानिया गाँव में। हाँ चल चल ना, रुको लगा दै छी घर। चल चल चल।